छै हिन्दुस्तान मे कोनो एहन अधिकारी नहि छै जकरा हम नहि चिन्है छियै। तू बता दियौ हमरा, आ ओ हमरा नहि चिन्हैया। इंदौर में कम से कम 80% आदमी हमरा चिन्हैया, हम नहि चिन्है छियै बेसी लोग। टू बी फ्रैंक, 5 बेर हमर पोस्टिंग रहल है, फिफ्थ टाइम 5 बेर रहल छी। ताहि दुआरे से गलत बात भेलै, एकरा क्षमा प्रार्थी छी जे भऽ गेल। एकटा आओर हमर सुझाव, जेना एखन कोरोनाके ई ओमिक्रॉन आबि रहलैए, सब टेंशनमे छी, भऽ सकै तऽ या हमरा सब एकठाम बैसल नहि बैसल ओ मुश्किल वाला बात छै। तऽ हम ई चाहै छी एकटा कॉन्टिजेंसी फंड रहै, बुझलियै कि मुकेश, जाहिमे कि जकरा कोनो एहन समस्या, जेना अहाँ ऑक्सीजनके कहलियै बात या कोनो समस्या। अच्छा, ठीक छै। ओ कहलखिन जे कि हमर सवाल दऽ देबै ओमिक्रॉन लऽ कऽ। ई बहुत तेजी से फैल रहल छै, तऽ अहूँ सब कनि एखन किछु दिन सतर्क। हँ, तऽ जते हमरा मैथिलमे जे डॉक्टर सब छै, एकटा आओर डॉक्टर छै एकदम बॉम्बे हॉस्पिटल, उनको बजा जेतै। एहन बात छै ने, तऽ एहिटा एकटा कॉन्टिजेंसी प्लान प्लान अहाँ बना लिअ, जाहिमे कि किछु सहयोग राशिके फिक्स कऽ लिअ आओर यदि कोनो एहन समस्या होइ छै, तत्काल मैथिल समाज, हमर जे संस्था अछि, ओकरा तन मन धनसँ समर्थन करै लए आ मोरल समर्थन करै लए तैयार यौ। 200 राखू, 400 राखू, 500 राखू, सबके समान कऽ दियौ, बुझलियै? 5-6 लाख, 150 मेंबर है, 500 रुपये के 6.5 लाख रुपया भेल। और सदस्यता अभियान बढ़ाओ। हमरा नहि लगे 150 परिवार हेतै, हमरा तऽ और लगे बहुत हेतै। एतऽ से लए कऽ पीथमपुर तक हमरा तऽ लगे हैं। हाँ, तो उसको बढ़ाइए, बेस बढ़ाइए। एकटा और एखन प्रस्ताव मे भेलै कि जे हमरा सबके मकान नहि भऽ रहल, ऑफिस नहि भऽ रहल, कतऽ केना व्यवस्था कयल? ओहि वास्ते जे छै से कमिटी, 10 आदमीके कमिटी, ठाकुर जी, एकटा कमिटी बनाउ, ओहिपर विचार विमर्श करू, कियाकि तुरते एहि बीचमे तऽ अहाँ सबके कोनो सुझाव होइ तऽ सेहो कहू। एकटा अपना बैसक उठैके जगह हेबाक चाही मैथिलके। यौ, 2000 स्क्वायर फीट चाहिए।